हम ही करिए, हम ही एकटा घर में सबके सुझाई दै छी। ए तोरी बहनी के कतऽ से निकालता? अच्छे से आ यहाँ फेरो पी के चलि एलियै। गे तोरा हम पियल बुझाइ छु गे? हैं? आ ये जब पीने नहीं छी तो वहाँ ने टलमलाइ छियै। आइ केकरा कहै पियल? तो हमरा जे मुँह लगबे, मुँह लगबे, मुँह लगबे। पियल ओकरा कहे जे रात के पी, दिन के के पी गे? तो अभी तो पी के नहीं आइ छी तऽ नहीं कहब। ये बोली, ये बोली से तू हमरा दुनिया में प्रचार कर देने से रूपचंद्र पीवा भऽ गेलै। दुनिया लोग कहया। दुनिया लोग नहीं देखी से हम कहबै। तू आप फेर तू कल आ गेलो रे। तो हम कहाँ कुछो कहै छियै? एमर जा, एमर जा का। देखी ना हम। एमर जा ना। ये तो हम कहाँ ओइ जे मारे में हमरा ताल नहीं दै छल। बाबू। बाबू हमरा नहीं बाबू, ये लोग सब आता रे ना मार चला गो बाबू। लोग सब कोन तोर बाबू दे हमरा फैमिली के बीच में आवे तो ठीक नहीं तो भला आदमी काम हो सतर सतर के बाद जो रे नहीं में सतर के कौन बात है? तोहर फैमिली तक तो अपने फैमिली के मारी देबी दारू पी के। बुद्धि नाम के चीज ना हो, दारू लोग पिए दारू जका कि दारू के ना पीते कंपनी जका कंपनी भागे जा। चुप ना कनिया, लाज शरम कोनो गतर में नहीं होइया। दिन देखार दारू पी लैया आ पूरा टोल के घिनैले। अहाँ सबके नहबै जतो दोसर के नहीं हिया। ए उछल वाली अपना बैल के कूड़े रे रखना था, अहाँ के बीच में कथी के बात करा कर फोड़ देबे एकरा। रे रे जमा रखे कर तू रे, तू ही जो दारू पी जा और कोई नहीं दारू पिए वाला रे। देखो करुआ भला आदमी काम तो हाथ छोड़ जा। ले छोड़ दे लियो, लेकिन तू भला आदमी के काम तो कर पी भला से काम कर चल। टकरे से नहीं, पैसे से नहीं हम हैं तोरा सन मोगिया है मौगी जे जे करते से जे करते है इम रूपचंद मोगिया तोरा बुझाया। चुपचाप कर रखिन तो निकल जा हमरा घर से। अरे ओते तू नहीं बोल, कह दे छी आओ नहीं बोल ओते बौआ दारू के। हम बजबे कोन सार हमरा कथि करते? ए छोड़ दियो अपना बो के मार देते है काट देते है। अरे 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 तकबी तो। ए अरे ना ये ये अखिल हम ठीक नहीं छोड़ दो, मार देते है काट दो सारे एकरा बीच में छोड़ दो। हे हम सब नहीं बोल। अच्छा चलो हम कथि कहलियै अहाँके पियो ना दिन राति पियो हमरा नहि मार। तोरा हम ई बेस भऽ गेल। 51 52 टा से बेसी विवाह करेलिए हमरा आगुएमे, लेकिन सबके सब ठीक रहलै। लेकिन की रहै ऊपर वाला के हाथ लीला नहीं रहे, था नहीं लगलै। अपने पोती के बियाहमे एहन के फंसि गेलिए हम, एहन के फंसि गेलिए सब कथी कहू। सब ओहि बात लए रहिए हुठैत कोरो कुटमारे सब बड़ होशियार छलै। बड़वा पछुए पोतीके धकेलि देलकै खत्तामे जाकऽ। कथी करू नहीं करू, ई सार मेहमाने पकड़ा गेलै एकदम अल्टर। रे होशियार चल, होशियार चल। जी मालिक। रे सुन अली। हाँ। खाली तोरा दूध जे भैंसी वाला जे पिए छी गजरा त खाली नींद तोरा चपे हौ। नहीं नींद नहीं चपी, कहले मालिक कोनो कामे नहीं ते द्वारे केना पलरि गेल छलिए। हे पलरि गेल रे। कहली सुन त, हाँ। कहली दैया त लवली अखन फोन तोन नहीं कलको, मेहमान केना अखन ठीक है ने जहिया से तू डोज देलही तहिया से सार के। मालिक अगला बेर ओकरा एहन डोजे देने रहिए कि सीधे सीधा भ गेल एकदम। अभी तक लवली मलकाइन फोन नहीं केलक, ओहन बात सब अभी तक नहीं आयल। अच्छा ठीक है तब मन अथी आ ओकरा जे कुछ होइत रहै छै, सही में कहै छौ कुछ कऽ दे जे चोट्टा शिवश्री खानदान त हमरा एकदम माइंड बुझाय माथे हरा गेल। नहीं नहीं मालिक अहाँ माथे टेंशन हरा नहीं लू ना, हम छी एकदम ठीक कऽ देने छी, ठोक ठाक देने छी ओकरा हम। एहि टोली तऽ कम से कम 3 महीना बीतले गेल नहीं मलकाइन, मलकाइन। दैया, दैया, ने तोरा चर्चा करै छलियौ, कथी भेलौ फेर? कथी होतै हौ बाबा, सब बेरी के रामा कटोरा, एहि बेरी फेरो हमरा खूब मारलक, हम नहीं जेबो ओकरा लग। फेर मारल कौ सारे के नाती तोरा? देह तोड़ देने हमर पूरा। अच्छा तू नहीं कॉल, नहीं कॉल, ऐ टोली आबऽ दही खाली, ऐ टोली आबऽ दही, आ ताहिके बाद हम ओकरा घर नहीं जेबो बाबा। आब कथी करबही दैया, मेहमान ओहने पकड़ा गेलै तऽ आँय, आ छोट तीन झगड़ा में घरे दुआर छोड़े के फैसला लऽ लेतै। तू हमरा दैया कहै छै ओकरा घर में जाय ला, कथी नसीब में लिखा गेलै तऽ माय जिया, नहीं जिया भेलै ने, नहीं जिया। हम नहीं जेबै, जिंदगी भर आइल रहबै हम। ठीके कहिए मालिक, छोटकी मलकाइन सार के आबऽ दियौ ने, फेर ठीक करऽ पड़ती एहि बेर। मालिक कहाँ के फेर ठीक करे पड़ती, केना के ठीक है? अच्छा नहीं कर, तू नहीं कर, तू घर जो के पहले घर जो। तो जाइ छी, तू ओकरा नहीं फोन करिए लिया वाला। नहीं करबे फर, तू पहले घर जो ना, घर जो। मालिक। ए, होशियार चल थे यार, आइ रे सौश्री होशियार छल रे, कोन ढंग से रहे ठीक केले ओकरा, से एतबे दिन में फेर दैया के ओहन हालत के पठा देलके। मालिक हम तो इस सार के गट्टा उखाड़ देने रहिए, लेकिन हम की जाने गेल कि फेर ठीक करा के छोटकी मलकान के पिटतै। अच्छा ठीके छै, नहीं कोनो बात। ऐतोली तऽ फाउक दाउ नहीं कभी कहूँ, अपना मन से एलै ने। हाँ। तैतोली कोनो तू एहन दिमाग लगा कि ओकर सात पीढ़ी तलिक ने ओहन कर्म करे। मालिक होशियारचन के एहि बेर होशियारी देखियो हम की करै होते छियै। ले तू लगा, हम लगा रहल छी कैसे लगा? उपाय। हमरा उड़ी बिड़ी ले गेल हो। अकेला के बड़ टेंशन, मोनो खराब होय है त करही पड़े है। तो कथी लागी अहाँ मन खराब में करै छी? अहाँ के कहलिए काम करे के लागी। ये त नहीं करबे त के करते से कहू त? छोड़ दियो, हम अपने कऽ लेब। ये आब छोड़ू ना। ओह। अहाँ के कर कले कथी है? तू के ले हमरा घरे रे। सुन ना, कनी काम है। कथी लागी हमरा घरे रे? अरे हमर कनिया लेगा। हां कनिया? हाँ? हमरा घरे कथी कराय त अहाँ के कनिया या? नहीं एलो तोहर कनिया हमरा घरे। कैला कथी भेलु से? भागलौ, भाग गेलो से सार मारबे करै छी, बे छुटले त हम भागतै। हे भले चल गेली बेचारी, दारू पी पी के जब रात दिन मार चल त क्यों तो बर्दाश्त करते ही है, भले छोड़ के चल गेली। अब देखियो ना सार के मुंह सुथनी जाके कल उघाइले छली सार, आ भोरे भोरे एले परिवार के खोजे, हमरा भैया अनरोखे में चल गेले। ये दारू के निशा टूटल होते त बहू के याद अइलै या। जब जब अहाँ आराम करू, आराम जाओ ना, कर। हाँ। आहा जाओ ना, ये कैला यहाँ हमरा 1 रुपया के 10 रुपया लगाए, ओहिना तो सारा भी हमरा देखते देखते बहू के गुलामी करिए, ओहिना तो हम छिए कनी मनी। मौगी के तो जब तक तक खोज लेलिए, मौगी ने उछन वाली घरे नहीं, फेकना घरे नहीं, रोचना घरे है के ई मौगी के ले कत सारा हमरा बुझाइया मौगी नहिरा चल गेले, लेकिन रात में कनी बेसी पीट देलिए। कथी करिए नहीं करिए समझ में नहीं आवे, बेसी कोई लोग बजबे तो कथी कोनो छाड़ा मर्दवा देने फरार भ गेले सार, वो चिंते के बात है। रुक पहले तो ससुराल एक चक्कर मारे छी तकर बाद कतौ खोजबे आब। दैया लवली कथी है? आ उ कदा है उ आरती घरे में छो। ए आरती या ना खाली आके छोरी घर में नहीं छी, खाली घुसी आए बाबा हल्ला कर नहीं सुनाई। हां कल ए सुन दैया कथी? कते दिन पे ये लगा भुलिया मारने हो पिटने हो, खाली बाजार जो आ तीमरो तरकारी ल लिया। हां। आ माछ ल लिया कुम्बल वाला बुझली, अंडा वाला। चल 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 बाजार चल। आ यो छोरी के किच किच की दिए कॉपी किताब सब देखे बाजार छी। नहीं देखो ना जरा खैने नहीं बुझा घर में जुरी नहीं है एकरा। बाबा हम कॉपी किताब नहीं लेबो, हम खिलौना लेबो। ए ए गए जेने तोर मुंह हती है तोर विचारो सोचू कि पढ़ लिख लेबा, मुंह कान नहीं ठीक हो, नी घर दुआर में विवाह करा देबो, पढ़ने रहबे तब ने। दहा खिलौना किन का दूध पिए है अखनी तकली बउआ है, खिलौना नहीं लेते त कथी लेतै? हां त झोला ले, जो झोला लेके जा घर से। आ कोन माछ लेबो? कहलियो कुमल अंडा वाला ल लिया, कुमल, तोरा अच्छा, नीक बाबा लगैत रहै ना। छौ ने, लाबे दे झोरा। झोरे लाबे त लागला झोरा छौरी, आ ये कोन हाथ होती आय जे ला ना झोरा सट गेले। ले के दीदी चल। ला चल। हे कहलियो सुन लवली, हाँ। माछ लिया ने त फ्रिज वाला नहीं लिया, नहीं सुअदगर लगैत रहै छै। बाबा गोर लगै छियै। ए चलि एलै नमूना सब एलै भीख मांग। सार हमरो केहन सुध बुध गंजी पेन के चलि एलियै, ओना तो सबके मूड बुझाइ बनिहे। ए चलि एलियै अपने। हाँ कहलियै कतऽ है? कैला से? माछ लाबै है। कैला से? कहलियै बढ़िया वाला माछ कहबै, दू तो दू अढ़ाई किलो कनि गुदगर वाला लेते। ए हेतै हेतै ने हमरा। हे हेतै, दू जो दैया अपने अपने आराम करल जाओ। कहलियै पानि तानि नहि। घर में आराम करू ना, साले आबे है साँझ में खायब। साइकिल लगा दी साइड में। हाँ। दूसरे कोई के ले लिए पैसा। हाँ लगा दियो, आराम करू, होशियार चल। अरे दीदी तू कहत रहली बोलू हम नहीं जबै, आ जीजा चलि एलौ। छोड़ दही आबा दही ना, तोरा नहीं मालूम हम कतऽ आयल है, मौत के मुंह में आयल है, अपना भुगततै, हम तऽ नहीं जइबै। चल ना माछ लऽ कऽ आबै छी अपना सब। चल। सारा ते कोनिया एकर नो करे छै, बिसरि गेल छलो बाबू। सार अगला बेर के हमर मार तू बिसर गेल हे। एहि बेर तोरा मलकाइने ठीक करतौ। मालिक दैया ई सार के मती जे खराब भेल। हाँ। ले आइ नीक जगह तो अपने हाथ से सार के मती ठीक कर दही। तो लाबो ने लाठी। तोरा हाथ से जे सजाई लगते ने तब एहि सार के बुद्धि ठकान पर जेतै। आइ दिन से हमरा मार के बढ़िया छूट जेतै। जो नेप चुअबै छै नेप कोरही बा मालिकाइन। देखो ना बांध देले यार। होशियार चल। जी मलकाइन। तू निकल। आ ठीक ठीक मलकाइन। गेट भिड़ा दी है तू। इहे कोमल कोमल हाथ से हमरा गाल में मारने छलेगा। इहे कोमल हाथ की ना तोड़ दिया। आ ई लात एते सुंदर सुंदर लात हमरा पिट्ठी पर जे बजारै छले बजारै छले गा। आइ केना मन बुझाइ हाव। आय कनिको मारी लगे घरवाला के मारे छी, हाथ जोड़े छी। आ ओनाहितो तऽ घरवाला के फर्ज है ना अपना घरवाली के हटन डाटन दै के। रे कोरही बा पी के आबै छले तू आ मारे छले हमरा केना हटन हटन डाटन करै छले। तू अपने आप के बड़का लाइन लाइन बुझै छी, लाइन बुझै छी। हमरा पर सब दिना हाथ उठाबऽ के अथी। आपका तुर आपका उठाबऽ के अंदाज। खोलना हाथ ला हाथ ला एना के चल। देखना दोदरा फूल गया। दोदरा फूल गेल तो हम कत करिया ई हमरा सब ले एकरा एकरा ले ला ऐसे एकरा काम होती। ओ ई कथी होला ना? मिर्चाई के धुआं ले तू अही में सुधारबे करबे। ले गया चालू कर। कैला रे ले तोरा दोसर के दुख बुझाय हाव। आय खाली अपने दुख बुझै छी। ले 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 मरबे आइ तू मरबे। तोरा ई मौत आइलो तू मौत के घर में आइल छले। ले ले अरे मिर्चाई नहीं हो गया दे दे मिर्चाई केना मन बुझाय हो धऽ दे मुंह में। हवा तऽ निकलि गेलै। आ सुधरा सुधरा का पहिले गोर हाथ जोड़ के बढ़िया से जोड़ ना। हाँ तो ले जोड़ हाथ जोड़। कहीं गोर लागे छुपाऊ हमार। आइ दिन से तोरा हम ठूस लगे छौ मुँह चिपकनो बेसी। ई कोर फुटा आइ दिन के बाद आदत छूट जात लगली बा हाथ उठावे के। होशियार चल तू आ वही में सीधे भऽ।